दोस्त। हाँ दोस्त। मूड बनल रहो। दोस्त मूड एहन के बनलो कि साला जिंदगी भरि याद रहतो। लेकिन जे बात हो बड़ा सुखारी लाल छा तू। हाँ? सार सोखि गेल ही कर आधा लीटर भाई दे दारू आधा लीटर तू सोखि गेल। दोस्त एहन मौका बेरी बेरी थोड़े आवे है, एक बार आवे है तो ओहि मौका के फायदा किया नहीं उठायल जाए। हम तो जान से नहीं पिलियो दोस्त। हाँ, हमरा बुझे है ओके हो कि तू अपना बहू के साथ रात में कबड्डी कबड्डी साथ खेलबी तै दुआरे। रे इहो बात पर बादल जाए। कबड्डी कबड्डी केना खेलबी? चल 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 आई भौजी हाथ के तोरा खुबै छौ कुछ कुछ। कथी चल, बना खिएबी के दोस्त? हे, हम तऽ सोचै छलियै कि हमरा तू आबे देबही कि नहि आबे देबही बियाह के बाद, से सोच के हम घबराए छलियै, लेकिन साला तोरा एहन दोस्त सबके भगवान बस दे। बस बस सबके दे। चाय पीबी दोस्त? चाय? हाँ दोस्त, चाय के तऽ हम शौकीन छियै। आ चाय पी लेबी तऽ नासो कनि कम उतरि जेतौ। हाँ दोस्त, लेमन उतरि टी। जेतौ ना। लेमन टी बनवा दही ना। अच्छा चाय पीबी ना? हाँ चाय पी बनाबै लेबै। छौ हम, अपना कनिए के कहै छौ बनबै लए। वाह। कहाँ है जी? हेलो डार्लिंग, ओ मेरे राम प्यारी, बुझी सुतल है, सुतल है। हाँ की देखिए भेलै दोस्त रे? दोस्त है, हम कनिया सुतल छौ, हम अपने से बना दै छी तोरा। आँय? हम अपने से बना दै छी। अपने से? घबरो दोस्त, एहिमे हमहूँ तोहर हेल्प कऽ दै छी। चूल्हा नहीं, पजार तोरा- दियौ, चूल्हा हम पजार दै तोरा छी। के हेल्प करे के कोई जरूरी नहीं हो। चीनी चाय पत्ती कतऽ रखने है देखी, केम्हर राखि देने है। आई रौ बा। रे भाई रे। की भेलौ दोस्त रे? आबिते मात्र साला तू सब कहियो बड़ी खा लेलही रे। हैं? आय। आबिते मात्र तू सब कहियो बड़ी खा लेलही। रे भाई, अखन कहाँ कुछो बनल के रे। हाँ, जते ओ सर भाई रे। कुटुम्ब सब आयल छलो, पूरा सर कुटुम्ब चलि गेल है गाँव घुमै लए। साला तू हमरा तू ठकै छै ना? चाहै छी कि हम दुनू प्राणी खा ली कढ़ी बड़ी आ दोस्त के नहि खियाबी नहि रे? अरे देखी, एहन कोनो बात नहि। एहन कढ़ी कोनो- बड़ी बनबे नहि केलै घर में। दोस्त एहन बात नहि तऽ ई कढ़ी बड़ी हरायल कहाँ से हो? हैं देखी तऽ ई कढ़ी बड़ी हरायल कहाँ से हो? हैं कते सुंघे आहि छी रौ। अलुआ सार खा के आ तू रे। सुंघै छै? ए, हैं? मार भाई। की भेलै? ई तऽ गुआइन गुआइन महकले रे। गुहाइन है? हाँ। साला हम तऽ दारू पीने छी, हमरा पता ही नहीं चले कि गुहाइन कथी अरे हो, रौ मुसहन बा। कथी के हो। हाँ। हाँ की अरे भेलै? तोरी बहिनी। कुत्ता उत्ता हाकि देलकौ की? अरे बुझी रे, चूल्हे पर के छेड़ देलकै रे? हाँ, ई हाकि के देलकौ? हाकि देलकै रे? ओय रे। अरे तोरी के। हमरा लग ककरो धिया पुता तऽ आके नहि दोस्त झाड़ा फिर देलकौ की? रे। हैं? रे जते सर कुटुम्ब छलै सब अपन अपन धिया पुता के लऽ के गेल है गाँव घुमै लए। आँय, हमरा घर में तऽ एखन कोई हेबो नहीं है। अरे तऽ कोई नहीं होतो, जरूर तोहर बहू होतो, तोहर बहू एक दिन होतो। है, केहन बात तोहर बाजै बहू छै? एक नहीं होतो। अरे नवकी कनिया मनिया कहूँ झाड़ा फिरलकै हँ। अरे भाई। बुझ, लेकिन आश्चर्य के बात है दोसरो। आँय, हाँ। ई के चूल्हे पर आबि के हेरि देलकै हमरा के जेना एना नहीं होतो तऽ गरिया भरि गाँव के लोग सबके बुझ। जे हगने होतो सार के अपने बाहर निकलतो। रे रे के सार के बेटा सब आयल छलै हमरा अंगना रे भाई? आँय, ये मार गेलियो दोस्त तोरा दारू पीबै लए, ये मार देखी के आबि के हेरि देलकै आब रे। नहीं दोस्त, ओकरा छोड़े के नहीं हो, बुझी तऽ। बुझी ई तऽ चल चूल्हा चूल्हा पर खाना पीना बनबै छी आँय, आ तब एहि चूल्हा पर आबि के के हेरि देलक? आँय, तू अपना के बहू से सैया पूछी ना डाही केकरो बेटवा डाही सब हगला गे के के मार के ककर मार से बेटा मरलौ? झाड़ा तो हमें फिर दिली चूल्हा पर। आपकी करी हमर घर लाता गाड़ दे है, अगना में तो कोई हेबो नहीं करे। हे कु कु बस कु कु कु। गाली दे, गाली दे, बढ़िया रहतो। से बुझी रहो ए। के निम झानी के बेटा बेटी सब हगि देलक हमरा चूल्हा पर आबि के। आँय, दोस्त बुझक तऽ रे तोर की तोहर बहू तखन से हुलकी हुलकी मार रहल हो। हमर बहू? हाँ देखी ना, हमरा बुझ पड़े उहे तऽ नहि चूल्हा पे हगि देलकौ की? केहन बात करै छै दोस्त, हमरा बहू के नाम नहि फसाई। अगर तोरा शक होय तो अखन हम तोरा प्रूफ कर। कहाँ है जी? ओ अतै है यहाँ पर, अतै है। वो भी अरे तभी से हम आवाज दे रहे थे तो काहे नहीं निकल के बाहर आए? बाहर सो गए थे। बाहर आइए। सो गए थे? हाँ। तो अरे आइए तो पहले एक बात बताइए है, देखिए सच सच बताइएगा कि चूल्हा पर कौन हगा है? आप देखे हैं? नहीं। देखे हैं? नहीं, हम नहीं देखे। बोलिए, देखिए ना। अब संकोच मत करिए, देखिए। हो, हम नहीं। आ वो नहीं तो हमारे दोस्त आपका नाम कह रहा है। नहीं, वो है है दिल के होते। अरे देख दोस्त, तोरा साथ से लियो ऐसा बात है तो इधर आइए, पहले इधर आइए, इज्जत में आइए, इधर आइए, इज्जत में आइए, इज्जत में आइए। आप नहीं हगे है, खाइए अपना सेगा क्रिया की हम नहीं हगे है, भले हम पिए हैं लेकिन झूठ जो बोलता है ना उसको हम चट पकड़ लेते हैं। हाँ, अगर अगर सही आई बात तो हमारे हम- दोस्तों का कहला, अरे मैं सच में आज आज कौन बात की हाँ सच में अगर आप नहीं होगे तो आप साँक नहीं क्रिया खा हो गए है लेते। तो कोई बात नहीं सेक सेक क्रिया क्रिया खा सकते हैं ना एकदम सेक क्रिया खा सकते ना हैं। अरे सेक क्रिया माथा पर हाथ अरे दोस्त पकड़ा गेलो पकड़ा गेलो तोर बहु हो गेल गे। अरे रुक ना यार अरे क्या हुआ कहली कि अहाँ अगना में नहि छलियै ने हाँ। तारा बड़ी कस के पेट गुरगुरा छलै बुझाइ छलै आब नुआ बस्तर में भऽ जेतै अच्छा हँ तऽ अहाँके देखली तऽ देहरी पर नहि छलियै तऽ ओ आही रौ बा देख ये लो देखा घर हगनी कन्या के हम मार भाई हम अरे तो बड़ा तोरी करे बहिन। छलो हाँ। कि तोर बहु हम दोसर के गार की दिए भैया दादा अपने देखा हमर कनिया हेक दल के दोसरो अरे अगर को ना देखली दोस्त हमरा से तू झूठ बोले अरे तोरी छले बहिन हाय हाय तुमको कंट्रोल नहीं था तो दूसरा ठन नहीं जा सकते थे हाय, चुलिए दिखाई दिया ओ कोई अगना में छलियै नहि ने पाक अरे इस चूल्हा पर देखे तो आप छेड़ दिए है हाय, इस चूल्हा पर खाना पीना बनता है एको रत्ती दिमाग नहीं था आपको हाय, तो आप क्या करे पूछ दीजिए फट! ना आप। पोछ देंगे पोछ देंगे हाँ दोस्त सही कह बहुत तोहर त पोछते के दोस्त आर थोड़े तूहे पोछ के फेंक दही धू यार तू तो और हमरा शंका दे छा तू तू सार दारू पीने छै अखन जो तू अखन जो साला सच बोल रहे छियो लेकिन जे, जे बात हो ये बात ककरो कहिए के नहीं दोस्त तोरा है तो तू चिंता नहीं कर हाँ। हम भर गांव के लोग के कह देबो अहिरो बा ए चुना ललवा के बहु एक दल के चूल्ही पे हाँ लोग सब अहिरो तोरी बहिनी देखा कहू केहन बात बाजि के चलि गेलै कहलकै चिंता नहि कर हम भरि गाँव के लोकके कहि दै छियै अरे भाई ओकरा कहलियै नहि कहै लए आ ओ कहै लए गेलै सबके करिते हाँ बुझक सुनिए ना कैसी है आप कैसी है हाँ? लोग सब जानेगा तो क्या कहेगा चुना लालबा का बहू कन्या घर अग्नि कन्या मिल गया अरे पानी नहीं घर था अग्नि तो कन्या। पंछोबो नहीं किए हैं वैसे जाकर सो गए जाओ जाओ ना तो कहाँ जाए हमको जाइए जहाँ पे छछारी कटा के जो जो करना है करिए करिए उधर जाके करिए तो उधर जाइए तो आप उसको जाकर के पोछ फट! दीजिएगा बुझब तऽ देखियौ दर्शक बंधु अपने सब कहियौ हँ केहन घर अग्नि कन्या मिल गेल हमरा बुझक तऽ जखनते बियाहमे हर हर खटखट भेलै तखनते बुझि जइयौ किछु ने किछु पाए लगतै आ सएह भेलै आइ देखियौ गेलियै ओम्हर दोस्तके साथे घूमै फिरै लए आबै दोस्तके पार्टी साटी दै लए एना देखै कनिया देखियौ केहन निकलै छै आबै चुल्ही पर जाके छेड़ देलकै हँ एहनो कनिया देखलियै अहाँ सब एहनो कनिया देखलियै आब कहियौ तऽ दुनियामे सबके कनिया हैत लेकिन हमरा बहु सनके ककरो बहु नहि हैत हँ आब बुझियौ घर हगनी कनिया हमरा मिल गेलै ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी अरे जतबे अहाँके पचए जतबे क्षमता यए ओतबे खाउ आब जानसँ फाजुल खा लेबै तऽ ओ तऽ हर हरेबे करतै हँ ओ तऽ हर हरेबे करतै देखियौ हर हरा देलकै चूल्हेपर चूल्हेपर हरा अहाँ सब एहन गलती नहि करब जेहन गलती हमर कनिया केलकै हन।